बहुते दिन भऽ गेलै हमरा मायसँ बतियेला। देखै छियै फोन धरा कऽ। आब गिद खुलबे नहि करै छै। है बजै लगै छै स्विच ऑफ जेन भऽ गेलै। खुल एहि मोबाइल के तऽ हाथ में लैते लगैया कि हमरा 80 डिग्री के बोखार चढ़ि जाइया। एक से दिन ई गहूँम पोता टाटी वाला के बिल्टुआ के अपना सिया बजर खसुआ के कहैत रहै छियै जे सब मौगी के हाथ में देखै छियै कि नया नया मोबाइल रहबे करै छै, तैयो ओकर सिया कलकत्ता से रुपैआ भेज दै छै दिल्ली से, आ मौगी आर हत्ते गो मोबाइल छोड़ के हत्ते गो मोबाइल उठा लै छै। आ हमरा ई बजर खसुआ मोबाइल ने सब दिन घर में काल भेल छै। जब तक ई मोबाइल घर में रहतै ने तब तक ई टाटी वाला दोसर मोबाइल नहि घर में अनतै। रुक, कोनो न कोनो तऽ दिमाग मन से हम लगैबे करबो। तोरा की बुझ पड़ै छौ? तू अगर अरियल के जनमल छी ने तऽ हमहूँ रगड़ी के जनमल छी। ने रहतौ घर में बाँस आ न बजतौ बौसली, मोबाइले ने रहतौ आ ने ई मोबाइल जरलो हँ बजर खसुआ के हमरा दमे बाहर जरिए दै छी। ले हे देख, ले ले या हमर। ये भाभी की करै छियै? करै की छियै, जे हमरा बहुत पहिले करबाके चाही से हम आइ करै छियै। जा, एहिमे तऽ मोबाइल जारै छियै और की करबै? ये मेस। आ ये भैया के, भैया के जाइ गमे छी। गमे नहि करू, जा ने जेकरा बोला के लाबै की हम जाइ लाबू छी। ग। हम जाइ छी जाओ, भैया जाओ, के। जाओ। आइ मोबाइल जाइ के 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 मोबाइल जाय देलकै? गई माय गई गई, कते पाई के मोबाइल छलै जेकरा रह देखू देखू गई कते मोबाइल जाय देबा। बाप रे, भैया हो भैया मोबाइल के पागल से गए, हमरा भीख मंगा के छोड़ देती जहिया से हमरा कपार में अइलै। कह देलियै मनसा, अगर आइ हमरा तू हाथ लगेली बाप ना, रे बुझ जेबै बाप। तू छी। भैया तोरा बुझ की बाप रे, हमरा भरि दिन खटैत खटैत एहि माल पड़ल? देखबै छै जरला बाप मोबाइल। रे बाप, गे गे हम कभी पाइ ला तोरा कोनो बुझाइ दै छौ? नहीं नहीं नहीं, तोरा तऽ खून लागल बाप छौ। रे तैयो बाप। तऽ रहुआ धैले छै केना जुआनी। गाय मको धऽ देलकै? चुप भऽ जाउ। गे प्रीति, आइ तोहे राख, आइ के बाद एकरा छुओ नहि दिहे। हाँ, कहि देलहुँ। हाँ, तोरा हाँ, ना, चुपचाप पता से चलि जाओ। आइ तोरा आइ नहीं पड़ल करू। चलि जाओ चुपचाप। हम नहि जायब। बाबू हमरा मोबाइल भाई जाओ जाओ एतऽ से हमरा लगसँ, नहि तऽ फेर हो बाबू दाइ, तू मोबाइल धो या तू घर जो, तोरा नहि आबै के छौ। आ एकरा हम देखा दे। तोरा देह में आगि लगा देबो। जो कहि देलियौ हन, नहि तऽ मोबाइल तू खरीद के दही लबका बजर खसुआ। तोरा आब हम देबै मोबाइल? नहीं नहीं नहीं। भरि दिन हमरा ओहि गाय के घास करैत करैत हालत खराब। तोरा घर में भरि दिन मैं गई केना छी, केन बाऊ के देखा, केन हैया भतीजा के देखा, एहि लए अपना के तखे जाइ छी बहिन के ऐसन रे फैसन रे दैले। हाँ। अपना माय संगे भरि दिन बाद में जे जाइ तोरा छी, मकइ मोबाइल खेतल में बैठ तोरा के। जनै तऽ तोरा के जानी ने तेनाहिते तोरा हम तोरा यार आज तोरो नहि अच्छा लगौ। तू मोबाइल के डालही तोरो दे दे तोड़ देबो यार। मोबाइल देबो, मोबाइल देबो रात तोरा, तोरा मोबाइल फेर जानी मोबाइल तोरा यार। हम हमरा देखो तो अब का जड़ गेलै मोबाइल में ने सिम काम करै छै ने टावर। हां भाग तू, तू घर में रह तू। बजर खसुआ, तू हमरा मोबाइल खातिर मारलियो? मारबो। हेजा वाला तोरा घर में नहीं रहबो। नहीं रहबी। टाटी वाला तोरा घर में नहीं रहबो तो देखत रही, देखै छु कन्ना तू समार लै छी खेती आ केना सब चीज कऽ लेबै। जो बहिन तऽ भागल जाइ छै जे एगो नून रोटी खाय पड़े वो बाबू केना मनेबै भगवान। बजर खसुआ बना के अपन खाइत रहिए, पेट में घा करत रहे, कछु भी कारण करत रहिए। तू कतऽ जाइ बजर छी? खसैत रहिए। जाइ छी हम, नहीं रहम। ऐ सुन ने। नहीं भागे। छोड़ बजर खसुआ हमरा। सुन सुन, मोटरी रख, मोटरी रख, तू नहीं जो। ना, हम रह नहीं सकै छी तोरा घर में। और हम नैहर जेबे करबो आ तब देखिए हम पंचायती बैठबै छियै तोरा पर, तोरा माय पर। नहीं जाय बिलची, नहीं जा गए। ना। हमरा जरलो रोटी के देतै खाइ ला? कचली कऽ लिअ, कारण कऽ लिअ ने, हाथ झरका भी तब ने बुझबी रे टाटी। कथी ला वाला, मारा वाला, मरकी वाला। ली रखा। नहीं, हम एहि घर में तभिए टिकबो जब मनसा तू गछबी जे हम तोरा मोबाइल देबो। न त नहीं त हमरा देखी तू हमर दुख सुख नहीं बुझबी बिल्टी त केना जीवन जैतै कह। दुख त मनसा बुझलियौ जे 3 साल से फुटला हम मोबाइल लग हम गुजारा काटे छी। भर जिंदगी तोरा कोरिया धइने रहतो घुनाटी धइने रहतो त फुटला मोबाइल लग गुजर काट पर बाजार खसुआ। अच्छा हम जाइ छियौ एच एस सिंह मालिक से पाइ लेबो हम कीन के देबो मोबाइल नहीं जेबै। तू जत्ता से यहाँ लेकिन हमरा मोबाइल चाही। बाप गे हम आइन के देबो मोबाइल। हमरा आइ के आइ मोबाइल चाही। ले पानि पी ले बैठा पानि पी ले। नहीं काना नहीं काना बैठा हम मोबाइल के जाइ छी एच एस सिंह पाइ देतै की की करतै हमरा। एच एस सिंह जी के घर एमरी छलै कि केम्हर छै एच एस सिंह? सुधी भाई कनिया खातिर की की करऽ पड़त? एच एस सिंह जी छियै यौ। एच एस सर जी हैं? हाँ हाँ के सरकार हम बिल्टुआ। की बात? सरकार पाइ लागी। खुश रह खुश रह। सरकार हमरा पाइ जरूरी रहे। पाइ जरूरी रहे? हाँ। की बात पाइ जरूरी? सरकार सरकार हमरा 10,000 दऽ देतियै न हमर कनिया बड़ लड़ाई केलकै हन। ब्याज रेट मालूम है ना? सरकार आब अहीं के कहबै। लॉकडाउन के वजह से पैसा के तंगी भइए गेलै। हाँ अभी 15% चलते ब्याज। सरकार my बाप सरकार 15% हम कतऽ से कर्जा चुकेबै? नहीं तब नहीं होते 15%। नहीं सरकार हम बड़ी आशा लगा कहाँ लगेलो बड़ी अर्जी लगा गेलो सरकार हम 10% अहाँके दऽ देब। कते पैसा चाही? 10,000 हमरा चाही सरकार। ठीक टाइम से लौटा देबै? हाँ हाँ पैसा ला अहाँ चिंता नहीं करू हम पैसा सबटा एतेक लेलियै हम सबके देलियै अहाँके नहीं देब। ठीक जी जय my बाप। टाइम से पैसा लौटा देबै। ठीक ठीक सरकार लिख आ नहीं लिअ तो चक्रवृद्धि ब्याज चालू भए जेतै। जे जे सरकार अहाँके हेतै। ठीक ठीक। जय हो हमर कनिया खुश भऽ जेतै बाप। अरे बिल्टुआ तू आजकल काहेला उदास रहै छी? की कहियौ मकसूदना जहिया से हम बियाह केलियौ ने हाँ तहिया से हमर कनिया बुल्ली बड्ड हरान करै छै। कथी करै छौ रे? देखी एक बेर लड़ाई करैत करैत मोबाइल चूल्ही में धऽ देलकै। आइ तोरा बुझली कर्जा लऽ कऽ हम मोबाइल लेलियौ ओहो कर्जा के कहलियै महीने महीने देबै आ सेहो हमरा की कहै छियौ 1 महीना से ऊपर भऽ गेलै ओहो एच एस सेठ अबिते हेतै हमरा बाप रे खोजै। एच एस सेठ से लली? बाप रे तो बड़ा हरामी छै रे सेठ। की कहियौ मकसूदना कते दिन के टाइम लली? हमरा तऽ बुझली बड्ड हाल खराब छौ। जहिया से बुझी हमरा घर में कनिया अयलौ तहिया से बुझली की कहियौ साला फैसने में चूर रहै छौ बुझली। लेकिन ऐसन कनिया नहीं रहे के चाही बड़ा दुख होइ छै। हमरा भने बड़- हमरा आरके बियाह नहीं भेलो भाई ठीक छियौ हम आर कुमारे। की कहियौ आब देखी उ कर्जा वाला हमरा खोजने घुरै छै बुझली आइ तोरा आ हम भागल घुरै छियौ ओकरा डरसँ जे हम कतऽसँ पाइ देबै बुझली। देखी ने हमहूँ सोचै छियै मुर्गाई के दिल्ली उल्ली के भागि जेबै बुझली। अच्छा अभी कान नहीं की करबी एनाहिए होइ छै सबके साथ एनाहिए कनिया होइ छै। चल हमरा कर्जा वाला खोजने घुरै छै रे। अच्छा अभी चल ने कनू छुप रहबी जाके। अरे मकसूद ना हमरा मारि देतै रे। नहीं मारतै नहीं मारतै ओकरा रुपया अरे चाही। खोजै छै हमरा मारि देतै ओकरा बुल्ली। रुपया चाही रुपया दे देबी भए गेलै ओ मारतै कथी लए? मकसूद ना बुल्ली हमरा मारि देतै। नहीं मारतै। चुप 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 चल। अरे वहाँ भी 10 लाख रुपया फंसा हुआ है। हाँ हाँ बिल्टुआ घर कोन छी? हाँ इएह घर छी। इएह घर छी? हाँ। बिल्टुआ बिल्टुआ कहाँ है? देखै छियै भैया के। अच्छा ई के है? भैया अरे बहुत सुंदर है रे। अच्छा पैसा नहीं देते तो उसले तो समझ से ले ले केना उसले। देखियो मोबाइल किन के आनि देलहुँ, कते चिकन लगै छै आब फोटो बे ये। देखियौ ने, तै दुआरे नहि कहै छलियै, ओहि फुटलाहा मोबाइल में तऽ कुछो सुझेबो नहि करै छै। नहि नहि, हमरा तऽ नहि बुझायल छलै, लेकिन बाप रे हमरा की मालूम जे एते चिकन चिकन फोटो घिचाइ छै। भैया। रुकू रुकू रुकू, घिचू ने एगो फोटो। भैया। रुक, हम यार एगो फोटो घिचै छियै, रुक भैया। पहिले भैया हो। रुक ने के कने एगो फोटो घिचै छै तऽ भैया हो, भैया हो। हाँ, कोई खोजे लाइला। हाँ, के एलै गे? कोई तोरा खोजे छ, पाई मांगे छ। करे छै का सभे बड़का आदमी यार, एना वाला ककरे एना एना वाला? हाँ, नहीं सुनै छ हो। एना वाला देखियो। हाँ भैया। हाँ, बुलाबै छ। के हो? पाई ला। लगै छै सेठ जी नहीं। पाई मांगे छ। के भैया कहाँ छ? केहन मरा छै गे? मोटगर छै, सेठ नहीं के लागै छ। बाप रे, हमरा गुस्सा दिया ये। नहीं, ये मार देते हमरा। अहाँ कहाँ ओहिमे घुसै छियै? ये हमरा मार देते ये। ये वएह मोबाइल किनिए। भाभी चलियो ने। तऽ जान कहबै जे नहि छै अखन पाइ। चलियो ने अहाँ अपने। जान कहबै भैया नहि छै, जान कहबै भैया नहि छै घर पर। काम करे लगे। बिल्टू नहीं है भाजी। भाजी नहीं है? नहीं। घर में कोई है? हाँ भाभी। बुलाओ। भैया छथिन। कहाँ गेलै बिल्टुआ? नहि छथिन, खेत पथार दिसन गेल हेथिन। बहुते दिन भऽ गेलै पैसा लेलकै, अभी तक पैसा हमर रिटर्न नहि देलकै। हम बहुत खराब बात भए जेतै। पैसा नहि भेलनि हन तें ने नहि देलकनि हन, पैसा हेतै तऽ दइए ना तऽ देतनि। हमरा व्यवस्था करके पैसा दियो, आ नहीं तो ई जतेक अहाँ गाय उय है सब हम खोलने चलि जायब। हमरा गाँव के कते आदमी पेंट में पेशाब कर दै छै, अहाँके नहि मालूम होत, आ समझा देबै हुनको। देखथिन, हिनकर पाइ रखने छनि हमर घरवाला, ताहि दुआरे हम इहो धमकी हिनकर बर्दाश्त केलियै हन, नहि तऽ हमरो देखने ने धरती थरथरे लगै छै। समझ गेलखिन? अंट अंट हमरा एहिठाम बाजि कऽ नहि जायल करथिन, खास तौर पर हमरा लग। ना तऽ हमर पैसा कहियो लौटा देले ठीक छै, नहीं तऽ बहुत कुछ भए जेतै, बहुत बड़ा बात भए बहुत जेतै। कुछ काथी कऽ देथिन। हाँ। हैं, समाज में केकरा से ने के रुपैआ लै छै, केकरा ने के कर्जा खैने रहै छै। एहन मुख्यमंत्री छै से दोसर के कर्जा खाइ छै। आँय, हमसब तऽ गरीब आदमी छी, ककरो से कर्जा बियाह में नहि लेलियनि, ककरो चोरी तऽ नहि कऽ लेलियनि, डकैती तऽ नहि कऽ लेलियनि जे हमरा धमकी दै छथिन, गाय लऽ जेबऽ खोलि कऽ, ई कऽ देबऽ, उ एते कऽ एते देबऽ। दिन तक कर्जा रहै छै, एते नहि, एते दिन तऽ तक रहै छै बेसी दिन कर्जा। भऽ गेलनि तऽ हमरे ने जान पर छै, सूद बढ़तै। आँय, ना एगो तऽ के दूगो हमरा लेथिन। ना हाँ, ना धमकी कथी के? ना, हमरा पैसा रिटर्न चाही। पैसा दऽ देतनि जाथिन। हाँ। पैसा हेतनि तऽ दऽ देतनि, आ धमकी नहि देल करथिन। हाँ, नहीं मिलते है तो फिर बहुत बड़ा बात भए जेतै। 5 दिन जे देतै ने तऽ ओकरा बहिने के उठा लेबै। चल चल। डर से हमरा की सहते आय, हमरा लगे घरे जेतै तऽ मारि देता मलिकवा हमरा। जाउ। आँय? निकलू ना ये। नहीं, ये हम नहीं निकलो। ये वहाँ तऽ महकैने छी अंदर में। हमरा डर से हाल खराब है। निकलू निकलू। आय की? हमरा रहिते कोन मर्दबा कोन मौगी के ई हिम्मत छै जे हमरा घर वाला के किछु कहि देतै? आँय, तकरा तऽ मोछ पर चढ़ि कऽ मुति दऽ एबै। आँय बैठ मौगिया, हा नहि तऽ नेना कऽ नेना कऽ डरल फिरै छी। हिम्मत से रहू, आ ओकरा हम मर्दबा के पैसा देबै अखन, जखन पैसा हेतै तखन मुड़ि के मुड़ि फेक दऽ एबै, आ जे ओकरा उखाड़ना हेतै से उखाड़तै, हमरा साथे फरियाबैत रहतै। अहाँके कहै छलहुँ ने मोबाइल नहि लिअ। मोबाइल लाउ आ चलू काम करै लए। डर हर काम पर छै। कोई अगर अहाँके अंगुरी बतायत तऽ हमरा लऽ चलम ओतऽ। ये एना नहि डराउ, चलि गेलै घरे, एतऽ नहि छै। हमरा हगा गेल हन डर से, हमरा जाय दिअ पहिले कॉल पर। कथी महकै छै ई? मनसा जनमैये ले धरफड़ायल रहे। हे प्रभु, केहन हमरा कपार में बैठ दे।